Welcome back to my YouTube channel Nisagar. Nisagar में अहाँ सबके स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, हमहूँ ठीक छी। तऽ आइ मकर संक्रांति के बहुत बहुत शुभकामना अछि अहाँ सबके। तऽ देखू आइ हम भोरे नहा के गौर। Welcome back to my YouTube channel Nisagar. Nisagar में अहाँ सबके स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, हमहूँ ठीक छी। तऽ अहाँ सबके हैप्पी मकर संक्रांति, अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना अछि मकर संक्रांति के। तऽ देख सकै छियै हम भोरे नहा धोआ के रेडी भऽ गेल छी। तऽ भगवानके पूजा सेहो कऽ लेने छी। देख सकै छियै दीप जरि रहल यऽ, पट उघारि देली भगवानके। आइ बहुत लोक नहाय गंगा स्नान, गंगा सागर, एतहो बहुत लोक गंगा सागरमे नहाय जाइ छथिन। सब कतहु ने कतहु नहाय गेल। तऽ हम एखन तऽ घरहीमे नहेली। तऽ एखन भगवानके पूजा कऽ लेली। तऽ आब हम जा रहल छी खाना बनाबऽ। आओर पतिदेव सब सब नहि नहेने छथिन, बौआ सब सब नहेतै। तऽ आइके मौसम भी बहुत नीक केने यऽ जनकपुरमे, एक गते रौदा भी नीक उगा देने यऽ। हमसब तऽ कहै छलियै आइ रौदा झाँपतै एकदम जाड़, लेकिन जाड़ो तेहन नहि लागि रहल छै। तऽ आइके वीडियो हमर बहुत खास होयत, कैलाकि हमर एगो दियादनीके हम अगला ब्लॉगमे कहने छलियै जे हमर एगो दियादनीके पाबनि छै, पूजि रहल छै। तऽ ओकर नैहरा हमरे घरके बगलमे छै, तऽ नैहरामे पूजैया। तऽ हमसब जेबै, हम देखबै अहाँ सबके जे केना पूजै छी। पोर सरका ब्लॉगमे देखेने छलियै जे हमर भाभी पूजने छलाह, एहि साल हमर दियादनी पूजि रहल यऽ, तऽ से देखायब केना होइ छै। हमर वीडियोमे कंटिन्यू रहू, अखन बहुत किछु देखाबऽके यऽ। तऽ फाइनली देखू हम भात बना लेने छी, भात बनि गेल यऽ। आओर हमर ई आइके दिनमे खमरुआके तरुआ तऽ होबे करैए, तऽ बृहस्पति छल ताहि दुआरे हम खिचड़िए बनेने छली। तऽ खमरुआके तरुआ, हमर आलू बैगन कोबी सबके तरुआ काटिके राखने छी। पिठा सेहो उगरि कऽ किछुके लोहियामे चढ़ा देने छी। देख सकै छी करा रहल यऽ तऽ तरुआ। तऽ आइ तऽ बहुत कोइके बहुत चीज बनेने होथिन, खिचड़ी अनिवार्य बनेथिन, तऽ खायके चाही। बहुत रङ्गके बनै छै एहिमे, देख सकै छियै। एहिमे से तरकारी सेहो हम कूकरमे बनेने छी। आ नहेलिए देखो बिना नहेने हमारी बच्चा सब मिठाई के चाही नहीं खाए के चाही। तो एक लड्डू दऽ देलक एकर बाबा। आ तू रे कखनी नहेबी? जल्दी जल्दी आइन, बिना नहेने नहीं खाए के चाही। आ बाबा दऽ देलखिन लड्डू तऽ खाए लगली। आइ कथी ककरा कहै छी? हैप्पी मकर संक्रांति कही ना, कही रही कोई बोल दो तू रे। हैप्पी मकर संक्रांति। तू मन से शांति, जल्दी जल्दी नहाय जो। हैप्पी मकर संक्रांति। एमहर हम खाना सब बना रहल छी आ एकरा सबके आब एकरा सबके नहा ला लऽ जाय पड़तै। सब नहा लेलक। केहन लगै छै शिवांशु नहेलाके बाद? गोले तोरा नीक लगै छै? ने नहेलाके बाद लाइ भेट गेलै? ने नहि मजा आयल ने? नहाय से पहिने ही लाइ एकरा भेट गेलै। नहि रे, आइ तऽ गोले कतऽ जाला? एकदम जींस तींस पहिर के तैयार छी। साँझमे कहली ने कतऽ जेबै भोज खाय, तोरा कहै छै नहि लऽ जेबै। आइ तोरा अंकलो आबि रहल छौ ने? आब आबि जेतौ अंकलो, कनि देर रुकि जेतौ। किया चेन लगा? मम्मी से चेन लगाबै छी ने, ताहि दुआरे कैमरा बंद कर। नहि, बड़ी होशियार बच्चा छै हमर। नहि, आब सब एकरा तैयार करै छियै, तब एकर बाद एकरा सबके खाना खेतै। नहि तोरा हमर सबसे नीक बच्चा छै ने बच्चा। भगोले आइ तू कते खुशी छी तोरा अंकल आबि रहल छौ तऽ। हाँ होते आइ स्कूलो छुट्टी छै, मस्ती चलेगा ने 2 दिन। 2 दिन के छुट्टी छै और ये और दोसर दिन और तब छै ना। तब छै ने होते, तब छैन के बाद। छैन के बाद फेर खुल जेतै। किया खोलि देतौ तोर स्कूल? 2 दिन के छुट्टी देलकै। मार मार, 3 दिन के छुट्टी छै ने। ई ई तब दोसर तब छै ना, छै के छुट्टी, छैन के छुट्टी। अंकल संतोला लऽ के चलि एलो। पहिने भात खाइ छी, तब खाना खेलाके बाद संतोला खाइ छी। खाना खा। फोटो खींच वहाँ तक। भगवान घरमे जाइ छथिन, उसरि के बाभन के देथिन ने। माँ नहा धोआ के पूजा कऽ के जाइ छथिन। अभी उसरि के भगवान जी खाना लगाबो। तऽ सब भऽ गेलियै, तऽ पाछाँ से हम खमरुआके तरुआ तरि रहल छी। तऽ ई खमरुआके तरुआ छी लास्टमे होइत। तऽ किनका सबके नीक लगैए खमरुआके तरुआ? आब देख सकै छी, हमर लाइ सब सबके देबऽ लागी, मतलब खाना सेहो लगा देने छी पतिदेवके लागी। तऽ पहिने हुनका देबऽ लए जाइ छी। तऽ देख सकै छी, मकर संक्रान्तिके थाली बनेने छी, से तब खाय लए दऽ रहल छी पहिने। तऽ अभी चूल्हा सूखि गेलियै, तऽ अब एहिमे रंग से माँ लिख रहल छथिन। ये हम लिखली, ओहिमे माँ लिख रहल छथिन। नहीं, बड़का एगो चूल्हा बनाल। हाँ। से हम सबसे बड़का अपना। हाँ, लबका नहीं, एकटा फुटल अथी नहीं, छुड़ल छल, ओहो ला काम होइ छै ने। नहीं नहीं, देखो ने। नीचा में दीजिए। हाँ, नीचा ओहिमे धऽ के देबै ने तऽ अपन लऽ जेतै उठा के धर कर। धऽ आ रंगि देली। देख सकै छी, पूरा हाथ हमर लाले लाल भऽ गेल दुनू, लेकिन चूल्हा रंगा गेल। हम नीचा चले, देखू ई टीवी देख रहल है। आय सेंट मारली तू? नहीं सुंगी और तोरी के देह गमकै छै ने रे। आ हम आबै छी, तू सब टीवी देखबी, तू सब टीवी देखबी। अखन हम आबै छियौ, ठीक? एखन हम जा रहल छी ओही अंगना, जे अंगनामे दियादनीके नहि रहै पूजा। हम काल्हि दिखाने चली से कतऽ जाइ छै। काल्हि नहि देखने छलियै, अहाँ सब वीडियो डिलीट कऽ देलियै, तऽ काल्हिका वीडियोमे नहि एलै, तऽ आइका वीडियोमे देखायब। तऽ एखन हम जा रहल छी, तऽ साँझमे साँझ देखब। ई लगा दी ना। साँझ भऽ गेलै, बैसू। एहि पर, एहि पर टेंशन में देखा नहीं पड़ा के। हाँ, एकटा बीचो कहाँ दिल छो। एना के धर। एकटा आ सुपारी छलै, सुपारी, सुपारी धरते पर पर। हाँ, पूर्व दिशा आगे। हाँ, पकड़ने रह। ओहो हो, तुस तुसारी जन्म कियारी छताधारी मैंने पूज पूज रे मार्ग बना मार्ग तुसारी सेवक दिया मधुमासक पर दियो। दोसर उठाओ, सुपारी उठाओ। सुपारी पकड़, पकड़ ना, पकड़ ना। हाँ, अब दोसर पर दियो, एहि पर दियो, नहीं पर, एहि पर। सुपारी पकड़ ना। तुसारी सेवक दिया मधुमासक संसारक सार सुपनी के घर जन्म लिया केना कर दियो जे पहिल संध्या के पूजे हम पूजे, जे पूजे की होय, ई पूजे की होय, दै सन भाग होय, लिली सन सुहाग होय। नमस्ते नमस्ते नमस्ते। नमस्ते नमस्ते, गोर लागि गेल। फेर दोसर पर दियो। फेर पकड़, हाँ हाँ, धर। शुभ पावन दिन में नैना झारू लो रहे शुभ पावन दिन में किए पड़लो सुआ में मरे बाप। बाल पूजा तीनों में पूजा। हाँ पूजो ना, आए ना पूजबे तीनों में। बुझलिए? खाते खाते ले ली के आओ नारियल, खाते खाते ले ली के आओ नारियल, बीजे में ले ली नवेद गिरिजा पूजन को सिया, बीजे में ले ली नवेद गिरिजा पूजन को सिया, चलली जनकपुर धाम। ये पूजो ना, ये ना ना पूजो ना, ये ना पूजो एहू में। हाँ हाँ सिंदूर ना बेसी बेसी। कोसिया बीजे में ले ली सिंदूर गिरिजा पूजन को सिया, चलली जनकपुर धाम गिरिजा पूजन को। उठयासन कमल गौरी, आसन कमल गौरी गिरिजा पूजन हे। यही होली। देखल जूत गिरिजा राखल गिरिजानंदन हे, बैल पथ हम सगे हुई बरकल सगे। बैसो बैसो ना। बहिना अपना तो परिचब मुमा बर महेश गे होई बर कले ना बहिना बादल सब सखी देई बर महेश गे होइया बर कलेश गे। सिंदूर झापू ना, चुनरी लगा झापू ना, चुनरी लाखो झापू ना सिंदूर। हाँ हाँ काटू, इहो काटू। उ सब ढेरी काटने जाओ ना, ढेरी में का सब में ओना कनी जाओ। हाँ सब में। हाँ सिंदूर नहीं काटू, आ भात काटू ओतऽ से ओतऽ, भात ओतऽ शुरू से। हाँ काटू ना, ओने कऽ सीधा लगे जाओ ना, काट के एके बार काट के सीधा ओना काट के ना। हाँ हाँ भऽ गेल, ओते राखि दिए। हाँ भऽ गेलै, रह बैसू, भऽ गेलै, बैसू। आ एहिमे राखू ई गौर सब। कहियो अपनो गोर लाग, अपनो गोसाई के गोर लागि लेतै ओहिठाम। पाबनि खतम भऽ गेलाके बाद तब एम्हर खाना शुरू भऽ गेल छलै, जे भोज छलै बस अपने आदमी सबके छलै, बेसी आदमी नहि छलै। तऽ एम्हर देख सकै छी पतिदेव आओर बौआ सब बैस रहल यऽ खाना खेला। आ एम्हर ई माछ जे छलखिन से हमर देवर बनेने छलखिन अपने हाथसँ, यही बहुत टेस्टी बहुत नीक बनेने छलखिन। केना कथी से बुझाइ देबै गेलियै, कथी से? हमरा तऽ बड़ा नीक लागि रहल यऽ। सरसों मेहनत छलै सबसँ फर्स्ट बार आ मसाला। तऽ एम्हर पतिदेव सब खा के उठि गेल छलखिन, तकर बाद हमसब छली, बौओ खा लेने छला। तऽ देख सकै छियै एखन तरुआ सब लागि गेल छला। जे शाकाहारी छलखिन हुनका सबके घरमे छलै, तऽ माँ सब शाकाहारी छलखिन तऽ हुनका सबके घरमे छलै, एम्हर मांसाहारीके बाहरमे। अहाँ सबके हमर वीडियो पसन्द आबैए तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू, प्लीज सपोर्ट करू। कहब नहि तऽ हम भेटते चलि जाय। नहि भऽ गेल, कहि रहल छी भऽ गेल, भऽ गेल। तऽ आब ठीक छै। नहि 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 नहि। हम मौसीके कनि ध्यान रखियौ। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, यौ यौ भऽ गेलै। के बेर ओते धऽ देलियै। हाँ,